शिक्षा संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़क जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राधन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। प्रधान न्यायाधीश के चुनावी सरकारक नेतृत्व देनाइ गैर कानूनी रहल पड़ल रिट पर सर्वोच्च अदालत विपक्षी के नाम में कारण देखाबऽ देलक आदेश। मध्यमांचल में अवस्थित वन क्षेत्रक संवर्धन आ प्रवर्धन के लेल 1,67,08,43,000 बजट प्रस्तावित। महोत्तरी में भेल दुर्घटना में एक पुलिस जवान के मृत्यु। राहत शिक्षक सबक धारणा में पुलिस हस्तक्षेप, करीब 100 शिक्षक पुलिसक नियंत्रण में। आपसी झगड़ा में भेल मारपीटक क्रम में धनुषा में एकटा महिला के मृत्यु। आ सरकार खाना बनावला एलपी गैस के मूल्य वृद्धि औपचारिक रूप में फिर्ता लक। प्रधान न्यायाधीश के चुनावी सरकारक नेतृत्व देनाइ गैर कानूनी रहल बतबैत पड़ल रिट ऊपर सर्वोच्च अदालत विपक्षी के नाम में कारण देखाब आदेश देलक अछि। न्यायाधीश सुशील कार्की के इजलास सँ 22 गते धरि विपक्षी सबके लिखित जवाब देबा मांग करैत 24 गते पूर्ण इजलास में सुनवाई हैत जनौलक अछि। एहिसँ पहिने 2 बेर स्थगित भऽ चुकल रिट ऊपर आइ अबेर सर्वोच्च एहन आदेश जारी केने छल। प्रमुख चारि शक्ति प्रधान न्यायाधीश के नेतृत्व चुनावी सरकार गठन करऽ के सहमति केलाक बाद ओहि के विरुद्ध में अधिवक्ता भरत संगम सर्वोच्च अदालत में रिट दायर केने छल। मध्यमांचल में अवस्थित वन क्षेत्रक संवर्धन आ प्रवर्धन के लेल 1,67,08,43,000 के बजट प्रस्तावित कयल गेल अछि। मध्यमांचल क्षेत्रीय वन निर्देशनालय हेठौड़ा जनकपुर में आयोजित आगामी आर्थिक वर्ष 2070-71 के लेल क्षेत्रीय योजना तरजू में गोष्ठी कार्यक्रम में जिला समन्वय समिति मकवानपुरक प्रमुख बद्री कार्की ई बजट प्रस्तुत कयने छलखिन। काल्हि देर संचालन होवला गोष्ठी में सहभागी मध्यमांचल वन कार्यालय के प्रमुख सबक सुझाव एवं विमर्श के बाद प्रस्तावित बजट के अंतिम रूप देबऽ के कार्यक्रम रहल बुझबा में आयल अछि। गोष्ठी के उद्घाटन कार्यक्रम के संबोधन करैत वन तथा भू संरक्षण मंत्री यदुवंश शाह वन अतिक्रमण एकटा चुनौती के रूप में आगू बढ़ि रहल उल्लेख कयने छलखिन। वन अतिक्रमणकारी समक्ष वन रक्षक लग हथियार सँ अधिक आधुनिक हथियार रहलाक कारणे वन अतिक्रमण आ फलानी चुनौती बनि रहल मंत्री झा बतौने छलखिन। चालू आर्थिक वर्ष में सरकार वन मंत्रालय के करीब 1 अरब रुपया कटौती केलाक कारणे जनता के अपेक्षा अनुसार काज नहि भऽ सकल हुनक कहब छलनि। कार्यक्रम में बैत वन तथा भू संरक्षण मंत्रालय के सचिव कृष्ण दत्त पौडेल चुरे क्षेत्रक वन संरक्षण के लेल कर्मचारी सबके काज करऽ के तौर तरीका में कमी रहल स्वीकार कयने छलखिन। एहि क्षेत्रक संरक्षण एवं प्रवर्धन के लेल बजट के कोनो कमी नहि रहल कहैत ईमानदारी पूर्वक काज करबाक लेल माथत के कर्मचारी सबके निर्देशन देलनि। वन के दीर्घकालीन आ वैज्ञानिक व्यवस्थापन सँ मात्र सर्वसाधारण लाभान्वित भऽ सकैत अछि उल्लेख करैत जनता के हित के ध्यान में राखि कऽ काज करब जरूरी छै पौडेल बतौने छलखिन। वन के विकास आ संरक्षण नहि होबऽ धरि कृषि के विकास सेहो संभव नहि रहल हुनक कहब छलनि। नेपाल सरकार धनुषा जिला के वृहत वृक्षारोपण कार्यक्रम के प्राथमिकता में रखने पौडेल जानकारी देने छलखिन। नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामआशीष यादव चुरे क्षेत्रक संरक्षण के लेल नेपाल सरकार गंभीर नहि रहल आरोप लगौने छलखिन। चुरे क्षेत्रक अतिक्रमण कऽ कऽ लाल पूर्जा वितरण कयल जा रहलाक बादो सरकार मौन रहल अध्यक्ष यादव बतौने छलखिन। मध्यमांचल क्षेत्रीय वन निर्देशनालय हेठौड़ा के क्षेत्रीय निर्देशक राजदेव प्रसाद यादव के अध्यक्षता में सम्पन्न उद्घाटन कार्यक्रम में वन विज्ञान संस्थानक पूर्व डीएन अभय कुमार दास, वनस्पति विभाग के महानिदेशक डॉक्टर अन्नपूर्ण नंद दास, वन विभाग महानिदेशक ब्रजकिशोर यादव, धनुषा प्रमुख जिलाधिकारी हरिकृष्ण उपाध्याय सहितक व्यक्ति सब अपन अपन धारणा रखने छलखिन। महोत्तरीक लक्ष्मीनिया में भेल मोटरसाइकिल दुर्घटना में नेपाली सेना में कार्यरत जवान की मृत्यु भेल अछि। दुर्घटना में रौथर चंदीगापुर के अमरदलगंज में कार्यरत बर्दिवास एक के अमलदार भवन भुवन बहादुर चिरंगी चिंगरी के मृत्यु भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत लक्ष्मीनिया 5 में आइ भोर 5 20 18 नंबर के मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ पुल में ठकरालाक कारणे पुलिस जवान के मृत्यु भेल बताओल गेल अछि। ओकर घटनास्थल में मृत्यु भेल जानकारी प्राप्त भेल अछि। विभिन्न मांग रखे जिला प्रशासन कार्यालय धनुषा में राहत शिक्षक सबक धारणा में पुलिस हस्तक्षेप करैत करीब 100 शिक्षक के नियंत्रण में लगा अछि। पीड़ित राहत शिक्षक हक संरक्षण संघर्ष समिति के अगुवाई में विभिन्न 4 सूत्रीय मांग रखे जिला प्रशासन कार्यालय प्रवेश द्वार में धरना देवा पहुंचल शिक्षक ऊपर बल प्रयोग करैत पुलिस करीब 100 शिक्षक के नियंत्रण में लेने समिति जनौलक अछि। बल प्रयोग के बावजूद धरना आ नाराबाजी नहि रुकलाक बाद पुलिस शिक्षक सबके नियंत्रण में लेने छल। धरना देबक लेल राखल गेल सामग्री सेहो पुलिस फेंक देने समिति जनौलक अछि। संघर्ष समिति प्राथमिक विद्यालय तह में राहत शिक्षक में नियुक्ति मिति आ लाइसेंस जारी मिति मिलान क छानबीन, आंदोलनरत पक्ष सम्मिलित छानबीन समिति गठन, फर्जी चिट्ठी के आधार पर नियुक्ति केनिहार प्रधानाध्यापक के कार्रवाई, अविलंब एक मुश्त दरमाहा उपलब्ध कराबऽ के सहितक मांग रखैत जिला प्रशासन कार्यालय धनुषा में धरना दैत आबि रहल अछि। संघर्ष समिति 14 गते धरि धरना, 15 से 17 गते धरि रिले जिला प्रशासन कार्यालय में रिले अनशन, 18 गते से अनिश्चितकालीन आमरण अनशन सहितक कार्यक्रम सार्वजनिक कयलक अछि। आपसी झगड़ा में भेल मारपीटक क्रम में धनुषा में एकटा महिला के मृत्यु भऽ गेल अछि। धनुषाक सोहनी सिंहचौड़ा वार्ड नंबर 7 के रवि मंडल के 30 वर्षक पत्नी किरण देवी मंडल के मारपीट से मृत्यु भेल अछि। मारपीट से गंभीर रूप में घायल भेल किरण के इलाज के लेल जनकपुर अंचल अस्पताल लबैत काल बाटे में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। पुलिसक अनुसार किरण के स्थानीय बिना देवी मंडल आ हुनक बेटी निर्मला मंडल बच्चा के विषय के लऽ कऽ मारपीट केने रहैक। मारपीट में संलग्न दुनू गोटे के नियंत्रण में लऽ कऽ पुलिस अनुसंधान कऽ रहल बुझबा में आयल अछि। एहि दुनू महिला के विरुद्ध स्थानीय वासी सब हत्या के उधरी सेहो दर्ता करौने प्रहरी निरीक्षक गोविन्दपुरी जानकारी देने छलखिन। नेपाली कांग्रेसक गांधीवादी नेता स्वर्गीय महेन्द्र नारायण निधि के 92वां जन्म जयंती संहिता में राज्य पुनर्संरचना विषय गोष्ठी आई जनकपुर में सम्पन्न भेल अछि। नेपाली कांग्रेसक धनुषाक आयोजना में सम्पन्न एहि गोष्ठी में बैठ वक्ता सब लोकतंत्र स्थापना में निधि के योगदान के चर्चा केने छलखिन। निधि शांतिपूर्ण सदैव शांतिपूर्ण आंदोलन पर विश्वास करैत आगू बढ़ला कहैत हुनक शांति के विचार के अनुसंधान करबा पर अनुसरण करबा पर वक्ता सब जोर देने छलखिन। नेपाली कांग्रेस धनुषाक सभापति रामसूरज यादव के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में महेंद्र मिश्र, कृष्ण ठाकुर, कांग्रेस धनुषाक सचिव कोमलकांत झा सहितक वक्ता सब अपन अपन धारणा रखने छलखिन। धनुषाक 8 वर्गक बालक अभिषेक कुमार पासवान के जान बचाव गठन कयल गेल अभिषेक बचाव अभियान अंतर्गत आयु अर्थ संकलन के क्रम जारी रहल। आइ 45,885 रुपया संकलन भेल अछि। अभियान अंतर्गत एखन धरि कुल 4,27,564 रुपया पहुंचल अछि। बालक अभिषेक के उपचार सिविल अस्पताल काठमांडू में भऽ रहल अछि। धनुषाक पुरको महुआ वार्ड नंबर 3 रहनिहार उपेन्द्र पासवान के पुत्र अभिषेक के उपचार में 15 लाख रुपया आवश्यक रहल डॉक्टर सबके कहब रहल अछि। अभिषेक के आर्थिक सहयोग करऽ संघ संस्था या व्यक्ति के Nepal bank limited city office office Janakpur में खाता नंबर 8-10-10-19 0316 में अपन इच्छा अनुसार के रकम सहयोग स्वरूप पठा सकबाक व्यवस्था मिलाओल गेल अछि। तऽ मोबाइल नंबर 9804452834 तथा 9844027248 में संपर्क कऽ सकैत छी। सरकार खाना बनाबऽवाला एलपी गैस के मूल्य वृद्धि औपचारिक रूप में फिर्ता लेलक अछि। नेपाल ऐन निगम विज्ञप्ति निकालि कऽ मूल्य वृद्धि फिर्ता के घोषणा कयलक अछि। एहिसँ पहिने गैस में प्रति सिलेंडर 630 रुपया मूल्य वृद्धि करऽ के निर्णय स्थगित केने छल। विगत 2 दिन पहिने बैसल निगम के संचालक समिति के बैसार औपचारिक रूप में गैस के मूल्य वृद्धि फिर्ता लेबाक निर्णय केने छल। गैस उपभोक्ता कार्ड वितरण आ नीला रंग के सिलेंडर बाजार में लाबऽ के काज प्रभावकारी ढंग सँ नहि भऽ सकल कहैत मूल्य वृद्धि फिर्ता लेल गेल निगम जनौलक अछि। फागुन 1 गते के राति में एलपी गैस के मूल्य वृद्धि करऽ के निर्णय केने सरकार एक दिन बाद मूल्य वृद्धि के निर्णय स्थगित केने रहैत मूल्य वृद्धि फिर्ता करऽ के सरकारक निर्णय के विद्यार्थी संगठन सब स्वागत कयलक अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट अवैध हथियार संकलन अभियान शुरू कयलक अछि। आइ सदरमुकाम गौर में आयोजित साप्ताहिक संचेतनामूलक विशेष कार्यक्रम के उद्घाटन के संगे जिला के अवैध हथियार मुक्त जिला बनाबय के प्रयास के शुरुआत कयल गेल अछि। प्रहरी उपरीक्षक गोविंद राम पजियार कार्यक्रम के उद्घाटन करैत जिला में किछु व्यक्ति विशेष सब सँ नुका कर रखने, कानून के अज्ञानता के कारणे अपना संग रखने वा अन्य कोनो प्रयास सँ घर समाज में राखल गेल अवैध हथियार तथा गोली गट्ठा नजदीक के प्रहरी यूनिट, जिला प्रहरी कार्यालय वा सशक्त प्रहरी के इकाई समय बुझाव समय अनुरोध कयने छलखिन। नेपाली कांग्रेसक महामंत्री कृष्ण सिटौला प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में सरकार गठन करऽ के प्रस्ताव लाबि कऽ प्रचण्ड राष्ट्रपति के पाछू करऽ चाहि रहल आरोप लगौने छलखिन। प्रचण्ड के प्रस्ताव निर्वाचन होबऽ नहि देबऽ के षड्यंत्र रहल सेहो ओ आरोप लगौने छलखिन। सर्लाही के लालबंदी में आइ बोलबेल पत्रकार सम्मेलन में सिटौला सत्ताधारी दल सबके सत्ता लिप्सा कायम रहल तऽ जेठ में संविधान सभा के निर्वाचन होबऽ के संभावना नहि रहल बतौने छलखिन। पत्रकार सम्मेलन में ओ 2069 जेठ 2 गते भेल सहमति उल्लंघन करऽ के जेठ 14 गते राति संविधान सभा भंग करऽ के अगहन में निर्वाचन कराबऽ नहि सकल सरकार एखनो सत्ता में बैसनाइ लज्जास्पद रहल टिप्पणी कयने छलखिन। भौतिक योजना तथा निर्माण मंत्री हृदय त्रिपाठी यथाशीघ्र संविधान सभा के चुनाव क देश के निकास नहि देलक तऽ देश फेर सँ द्वंद्व में घुरऽ के चेतावनी देने छलखिन। मधेसी पत्रकार समाज पर्सा केने पत्रकार सम्मेलन में मंत्री त्रिपाठी जनप्रतिनिधि विहीन संस्थाक अभाव में देश के राजनीति नीक लीग सँ बाहर गेलाक कारणे अविलंब चुनाव आवश्यक रहल बतौने छलखिन। ओ आगामी जेठ वा कार्तिक अगहन महीना में सेहो चुनाव नहि भेल तऽ देश फेर सँ द्वंद्व में फँसि कऽ अनिश्चित यात्रा में चलबाक खतरा रहल बतौने छलखिन। आब तापक्रम। एखन सनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। प्रधान न्यायाधीश के चुनावी सरकारक नेतृत्व देनाइ गैर कानूनी रहल बतबैत पड़ल रिट ऊपर सर्वोच्च अदालत विपक्ष के नाम में कारण देखाबऽ देलक आदेश। मध्यमांचल में अवस्थित वन क्षेत्रक संवर्धन आ प्रवर्धन के लेल 1 अरब 67 करोड़ 8 लाख 43 हजारक बजट प्रस्तावित। महताई में भेल दुर्घटना में एक पुलिस जवान की मृत्यु। राहत शिक्षक सबक धारणा में पुलिस हस्तक्षेप, करीब 100 शिक्षक पुलिसक नियंत्रण में। आपसी झगड़ा में भेल मारपीट के क्रम में धनुषा में एकटा महिला की मृत्यु। आ सरकार खाना बनावे वाला एलपी गैस के मूल्य वृद्धि औपचारिक रूप में लेलक फिर्ता। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होते। समाचार कक्षक संपूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दूसरा बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति।